बेटा पुतौ सब नाही, अरे बेटा पुतौ सब नाही मानैया बातियो, बहु लऽ कऽ छौरा सब रहैया कातियो, बहु लऽ कऽ छौरा सब रहैया कातियो। हम चाहै छी जतेक सम्मिलित परिवार लऽ कऽ चलब ओते बढ़िआँ। आँय? आ छौड़ा सब चाहै है कि बहु लऽ कऽ हम भिन भकरा भऽ जाउ, अलग भऽ जाउ, अलग चूल्ही जराउ। आँय? एनामे नीक हेतै? कहियो तरक्की करतै? ई हमर बड़का बेटा जे यऽ नेपाल वाली कनियाके उठा कऽ लऽ कऽ चलि आयल। आँय? आ छोटका बेटा पंजाब वाली कनिया उठा कऽ लऽ कऽ चलि आयल। दुनू पुतहु के भाषे ने हमरा समझ में आबैया। आ बौका जकाँ मुँह ताकैत रहै छी। आँय, की करू नहि करू कुछ समझ में नहीं आबैया। कुटुम कुटु सुपारी दाना कुटुम कुटु, कुटुम कुटु सुपारी दाना कुटुम कुटु, दाँत कालै छ हजुर ओठ कालै छ, दिदीको मगन भैसा क्यों मेरे पालो छ, दिदीको मगन भैसा क्यों मेरे पालो छ, कुटुम कुटु सुपारी दाना कुटुम कुटु, कुटुम कुटु सुपारी दाना कुटुम कुटु। हजुर ये हमरा पता है, पता है जखने कुटुम एतै कि चढ़ै जे चौक पर जेबै आ सुपारी के जे फोड़बा क आ लऽ कऽ चलि एबै। हाँ। के भन्दै छौ? मैले त्यो भन न क्या? कथी कहलियै? मैले कह कुटुम कुटु सुपारी दाना अनि गाना छ। तऽ हमहूँ उएह तऽ बात कहि रहलियै हन जे कुटुम एतै तऽ सुपारी के दाना के भंगबा कऽ अहाँके आनि देबै। बाबा, हाँ। म त्यो भने न। कथी तपाईँ मेरो बजैया कुरा समझदै हुँदैन। समझ में नहीं आ रहल हन। ऐ कथी कथी बजै छी हमरा समझा कऽ कहू नहीं ये। मैले गाना गाउँदै थियो। गाना गबै छियै? ओ। आब पता लागल, आब पता लागल। के गर्दै छौ? मलाई कोही कोही। सुनू ना। के भयो? रे यहाँ तऽ एकटा जे भुआ बनेलियै एगो छुटले है का। बैठू बैठू अहाँ के जे छिटो गर्नुहोस्। हाँ बैठू। अँ, छिटो गर्नुहोस्, मलाई अल्छी लाग्छ नि। अँ, बाबा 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 हमरा बाबा किया कहै छै अहाँ? आइ ओ रे हम अहाँ के से होब। म मायाबाट बाबा भन्नु क्या? फेर मामा कहै, मामा हमरा किया कहै छियै रे, हम अहाँ के से छी। मैले मामा मायाबाट तपाईँलाई बाबा भन्छु। बा भन्छु? हम अहाँ के बाबा होबै? बाप रे बनाउनु। बाप। गर्नु, ये छिटो अहाँ के गर्नु। बाबा किया होबै? छिटो याब्रो बनाउनुहोस्। हाँ। राम्ररी राम्ररी दुख्छ, धेरै दर्द हुन्छ न, धेरै धेरै दर्द पिरो हुन्छ। ओए, बल्ल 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 बल्ल, ओए, बल्ल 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 बल्ल, ओए, बल्ल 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 बल्ल, ओए, बल्ल बल्ल, ओ दिल चोरी साडा हो गया, ओए, की करिए की करिए, मैं नशे में टल्ली हो गया, ओए, की करिए की करिए, तेरे टकले टकले बाल मैनू दिल नू जाके छू गया, ओ दिल चोरी साडा हो गया, ओए, की करिए की करिए। पारबै हे कथी चोरी भ गेलै हन? कहाँ की चोरी भेलै हन यै? ओए मुंडिया, जदों मैं पिंड च आई है ना, मेरा दिल चोरी हो गया वा। कहाँ कहाँ पर कौन सा पिंड छलै? भगवान के पिंड में चोरी भ गेलै हन? ओए आ पिंड च, तेरे पिंड च। कथी कहे पिंड पिंड? ये पिंड तो मरे के बाद दान होएगा। ये पिंड तो मरे के बाद न दान होए है। तो तेरा दिमाग खराब हो गया वा, जाके पहले अपना दिमाग सही कर ला। है ये ई सब बात छोड़ू, अहाँ जे कहने छलियै कि हमर पैर के केस उखाड़े के छै, तऽ की भेलै? हाँ पैरां दे बाल उखाड़ने हैगे आ, पर इत्थे ब्यूटी पार्लर है नी। अरे ब्यूटी पार्लर के छोड़ू ना, अरे खुरपी से तेहन उखाड़ब जड़ से कि सब नोच हटा देब सीधा। ओए तू एक ही बोलदा पिया वा, खुरपी नाल बाल उखड़ दे आ। अरे चिंता कथिला करे सी, हमर खुरपी में तेहन धार है एकदम जड़े से मोथा के उखाड़ दे छै। तऽ अहाँके चलू ने केस के पूरा छील देब, सपा चट कऽ देब। आगे मैं नेपाल वाली कनिया के भों खारै छी। आगे मैं पंजाब वाली कनिया के टंगरी छिलै छी। आगे मैं नेपाल वाली कनिया के भों खारै छी। आगे मैं पंजाब वाली कनिया के केस छिलै छी। आगे मैं नेपाल वाली कनिया के पिपनी उखारै छी। आगे मैं पंजाब वाली कनिया के टांग छिलै छी। आगे मैं नेपाल वाली कनिया के भतरोइया उखारै छी। आगे मैं पंजाब वाली कनिया के टंगरी छिलै छी। तोरी बहिनी देखाक ई घर है के घर के ब्यूटी पार्लर बना देलक ई सब। ई देखाक दुनू छाड़ा दुनू बहु लका एकदम लागल ये लागल ये। ई छाड़ा के देखाक ई छाड़ा के देखाक एना छिल रहल है बहु के टांग के केस जेना ककड़ी छिले है तना छिल रहल है। आँय? एते जब मेहनत केने रहिता भैंसी के घास छिल के देने रहिता ताई महींस नहीं ने बिकैता ए नठा। आँय? जे नहीं देलकै घास छिल के तेने नठा बेचे पड़ल हमरा, तेने बेचे पड़ल। आ घास देने रहते तो बाहर रहते भैंसी बाहर रहते। आई मौगी के देखा एक करत लाजो लाजो शर्म नहीं होई है, लाजो शर्म नहीं होई है। आँय? से माथा पर नुआ लै छी ससुर खड़ा आया। ओए मुंडिया तू की बोलदा प्यावा? हाय हमरा गुंडा कला त कपार फोड़ देबो हम, कपार फोड़ देबो तोरा से त गप्पे नहीं हम करब। ई नेपाल वाली के देखे की करे। अरे तोरी बहिनी केहन लगे है ये? धेरै राम्रो धेरै राम्रो। बाप रे बाप ये नेपाल वाली के देखा हा मर्दाबा के टांग पर टांग तक चढ़ेने आ, मर्दाबो टांग पर टांग तक चढ़ेने आ। जना लागे है आलिया झलिया आलिया झलिया आलिया झलिया खेल रहा आलिया। हाँ कहे न है कन गाना में राजा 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 करे जा में समाजा करे जा में समाजा उठा ले तन कोरा भटाई तनी माजा से हम माजा ला रहा है। हाँ, ये सरवा के देखा सरवा के देखा बाप के टांग पर टांग तक चढ़ा के एकदम बाप रे छिले जा। मैं के जाइए ते खा ले तू टांग दबेने रहती ताई त टिंगा भी त फुटबॉल त नहीं गेल रहते नहीं गेल रहते। हजुर बुआ छोड़ दिनुस्। ये देखी देख देखी बाप रे तोहर बहू हमरा बौआ कहत बौआ कहत रे। बाप रे एहन बहू के उठा के लऽ के बाबू चलि नेपाल में बड़े हमरो नहीं पता लगे है जे की बजे है का। कखनो के हमरा बाबा कह दै है, कखनो के बाबू कह दै है। भाग भाग हमरा अपने बीपी हाई भऽ गेल, हम नहि कतरो हमरा बचतै। कोई ठंडा पड़ला कोई ठंडा। बाबू के बुझाय कुछो भ गेलै। के भो? कुछो भ गेलै का? ओए टकले तेरा प्यो रोई जांदा वा, तेरा प्यो रोई जांदा वा। की भेला? जा बाबू ननकीरवा जैसा काने छै। बाबू के देखे देखे पड़तै, देखे पड़तै बाबू के। अरे तोरी भाई ई सब ये ना आबि रहल है जेना जंगल में से भेड़िया सब नहीं आबै तना आबि रहल है। निकाल निकाल निकाल। औ बाबू कथी निकालिया? आय ए सर के नहीं समझल आबै नहीं समझ में एलै की कहै छी हम नहीं। ए छोटका के कहै छी छोटका छोटका भेला बाबू? छोटका छोटका निकाल निकाल। कथी निकालिया? हसुआ निकालिया खुरपी निकालिया? इस साल तो और बाकल या इस साल और बाकल या। पुतोह के कहै छी बड़की पुतोह के कहै छी नेपाल वाली के कहै छी नेपाल वाली कनिया हमर बात बुझै छै हमर बात बुझै छै। हे, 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 कनिया। जी हजुर बुआ। निकालू निकालू। हजुर बुआ तपाईँले लाज लाग्दैन बुहारी भएर यस्तो यस्तो भन्छोस्? मरबाई मरबाई ई त और की आम लीची बाई देलक हमरा कुछ समझ में नहीं आयल। कहला नहीं कहै है। म त्यसको बुहारी छु मलाई त्यस्तो कुरा किन भन्छस्? हाय हाय चुप आ तऽ हमरा अपने जान जा रहल यऽ अहाँ सब झगड़ै छी हाँ, पंजाब वाली कनिया हमर बात बुझि जेतै हमर बात बुझि जेतै पंजाब वाली कनिया निकाल निकालू आ की कहना पिया बुड्ढे की कटदा तेरे कोल कड्डा तेरे कोल क्यों कड्डांगा मैं अपने शोर दे कोल कड्डांगा रो भाई ई तऽ और हमरा कहैया काटि देबो बुढ़वा काटि देबो सरवा नहि तऽ तोरा जकाँ मुँह जे टुक टुक ताकै छै इएह दिन खातिर हम तोरा जन्मेने छलियै रे हौ इएह की दिन देखै भेला खातिर की भेला कथी ला मारला हमरा आ तऽ हम मरि रहल छी इएह देखी इएह देखी खून आइ खून खून जा रहल यऽ इएह देखी हौ कतऽ से खून गिरले हो इएह तऽ हमहूँ कहि रहल छी हौ हे हे की करल है के मतलब की भेलै रे के मतलब इएह भेलै कि पछवाड़ा में हमरा इएह मोटके रड घुसि गेलै। अरे बाप, पछुआरा में रड घुसि गेलै बाबू। बुझि गेलियै, बुझि गेलै, बाबू के रड घुसि गेलै, बाबू के रड घुसि गेलै। बाप रे बाप, बाबू के रड घुसि गेलै, बाबू के रड घुसि गेलै, बाबू के रड। साला सुगर नहीं कथी करै छै ई तऽ सब बुझै कि बाबू के रड घुसि गेलै। अब निकलतै केना से बात करही। केना की हेतै भैया, केना की हेतै? कहलियौ कि रड ओहि पर से जे है निकलल है बाहर, बुझलही? हाँ, हाँ। दुनू आदमी चल ओहि सरिया के पकड़ के खींचबे उधर से आ इधर से ई दुनू खींचते। हाँ, हाँ। तकर बाद बाबू के जे निकलते। तू मुंह की देखे जा, चलो ना जल्दी से, चलो ना, जल्दी चलो ना। जल्दी कर, जल्दी। ए तू ओ हाथ पकड़ ला, मैं हाथ पकड़ ला। सार छत्ता के लोली हमरा बाबू के गाड़ के खून बहा देलक। ऐं हम छोड़बै नहि, छोड़बै नहि। देखै छी, देखै छी एहि पार के खून एहि पार बहि रहलै हन से। बाप रे बाबू। बौआ बौआ, अस्थिर से, अस्थिर से, अस्थिर से नहीं नचाई, नहीं नचाई। गाँव में जाई, गाँव में जाई, नच नचा जेते, नचा जेते। बाबू तू चिंता नहीं कर, ई छत्ता जे तोर गाड़ के खून पीने हा एकरा हम छोड़बै नहि। एकरा उधर उधर नहीं फेंके के है, इधर उधर नहीं फेंके के है। एकरा पिलुआही पोखर फेंक दे, पिलुआही पोखर में। तहाँ से ई जे है 13वीं सदी में निकलते बाहर।